नमस्कार, हम किरण। हम अपन चैनल मधुबनी खान पान में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत करै छी। हम आइ अहाँ सबके साथमे चंद्रकला गुजियाके रेसिपी शेयर करऽ जा रहल छी। ई बहुत ही फेमस रेसिपी अछि, ताहिमे बिहारमे तऽ बहुत ही ज्यादा। तऽ देख लै छियै चंद्रकलाके लिए हमरा की की सामग्री चाही। एठुन 250 ग्राम मैदा, 200 ग्राम चीनी, ई देसी घी मोइनके लेल, फ्राई करै लए तेल, ई 1 लीटर दूध छै जैसे हम खोआ बनेबै, ई काजू, बादाम, किशमिश और इलायची। हम खोआ पहले से बनेने छी, ओहिमे हम ड्राई फ्रूट्स और इलायची पाउडर और 2 चम्मच चीनी पीस कऽ धऽ देलियै और मिला दै छियै। सबके बढ़िआँसँ मिला दै छियै। हम खोआ बनबऽके रेसिपीके वीडियो पहिलेसँ डालने छी, अगर अहाँके देखऽके अइ डिस्क्रिप्शन बॉक्समे अगर लिंक दऽ देबै, अहाँ ओतऽसँ देख सकै छी। आब एहिठुन हम पहिले आटा गूँथि लै छी। तऽ हम ओहिमे पहिले मोइन देबै। मोइन हम 4 चम्मच देलियै। एहिठुन मोइन अहाँके 50 ग्राम जरूर लागि जायत। नमक देलियै यऽ, 1 चुटकी भरि नमक देलियै और दुनूके बढ़िआँसँ हम मिला देबै। मिलेलाके बाद तब तक एहिके मिलबियौ जब तक अहाँके हाथमे मुट्ठीमे जब बन्हबै तऽ आटा मैदा बढ़िआँसँ बन्हा जाय, आ तब तक हम मोइन देबै। ओहिके बाद हम कनि कनि पानि दऽ कऽ आटाके कनि एहिठुन एकदम कड़ा सनबै, पूरी जकाँ आटा सॉफ्ट नहि करबै, एकदम हल्का हल्का पानि दऽ कऽ एकदम आटाके एहिठुन हम कनि सानि लेबै, हार्डेके सानि कऽ। देखियौ आटा हमर सानि आ गेलै। आब हम एहिमे ऊपरसँ हल्का घी लगा देबै। घी लगेलाके बाद आधा घंटाके लेल हम ढकि कऽ राखि देबै। आब हम एहिठुन चाशनी बना रहल छी। तऽ चाशनीके लेल हम 1 कटोरी चीनी लेलहुँ, ओहिमे हाफ कटोरी पानि देबै। अगर वेटसँ देखबै तऽ 200 ग्राम चीनी आओर 100 ग्राम पानि देलाके बाद हम गैस ऑन कऽ लै छी और हम तब तक चलेबै जब तक पूरी तरहसँ चीनी गलि नहि जाय। चीनी गललाके बाद अहाँ 5 मिनट आओर उबल पकऽ दियौ। तकर बाद अहाँ उंगलीमे लगा कऽ देखियौ, अगर एक तारके चाशनी बनि रहल अइ तऽ बुझू जे अहाँके चाशनी तैयार भऽ गेल। आ नहि तऽ एगो कटोरीमे पानि लऽ लिअ, ठण्डा नॉर्मल पानि लऽ कऽ ओहिमे 2 से 3 बूंद दऽ दियौ। अगर ओ जमि गेल तऽ चाशनीके ओहिठुन गैस बन्द कऽ देबै, चाशनी तैयार अइ। आब हम अगर नेक्स्ट प्रोसेस कऽ रहल छी। देखियौ आधा घंटाके बाद हम आटा हमर सॉफ्ट भऽ गेलै, सेट भऽ गेलै छै। आब हम आटाके हल्का एहिठुना आरो सेहो गूँथि लेबै, सॉफ्ट कऽ लेबै आटाके मरदि कऽ। आ तकर बाद हम 3 भागमे काटि लेबै। कटलाके बाद हम छोट छोट लोइ बनेबै, लेकिन लोइ हम एहिठुन बराबर बनेबै, इक्वल राखब। पूरीसँ कनि नमहर साइजके लोइ बनायब, कियाकि एहिठुन कनि हल्का मोट राखै छियै हम। पूरीके थिकनेस जे रहतै से हल्का मोट रहतै, कियाकि कनि खास्ता बनाबऽके छै, ताहि दुआरे हम एहिठुन हल्का मोटे रखबै। आ तकर बाद बढ़िआँसँ गोल गोल पेड़ा बना कऽ पूरी बना बेल लेब। पूरीके साइडमे पतला रखबै आओर बीचमे हल्का हम मोटा रखबै। आब हम पूरी बेल लै छी। देखबै पूरीके थिकनेस अहाँके पता चलि जायत। एहिठुन अहाँके ने घी लगबऽके जरूरत पड़त, ने मैदा देबऽके जरूरत पड़त, कियाकि आटामे बढ़िआँसँ मोइन देल छै, ताहि दुआरे अहाँके कोनोके जरूरत नहि पड़त एहिठुन। तऽ हम एहिठुन पूरी बेल लै छी। पूरी बेललाके बाद हम अहाँके चंद्रकला बना कऽ देखायब। देखियौ हम पूरी बेल लेलहुँ। आब हम एहिठुन चंद्रकलाके ओहिमे फिलिंग करब, भरब। तऽ हम एहिठुन एकटा पूरी लेब आ ओहिमे 1 चम्मच ओ जे खोआ बनेने छी से देबै, ओकरो पेड़ाके शेपमे कऽ कऽ। आ तकर बाद ऊपरसँ एकटा आरो पूरी धऽ देलियै। अङ्गुलीसँ ओकरा हम बढ़िआँसँ दबा देबै। एहिठुन अहाँ साइडमे पानिओ लगा सकै छी, आ नहि तऽ 1 चम्मच मैदा लऽ लेब, 1 चम्मच पानि आ घोरि कऽ सब साइडमे लगा देबै, आ तकर बाद अहाँ एहिठुन गूँथि सकै छी। लेकिन हम एहिठुन किछो नहि लगेलहुँ, हम एनाही एकरा बढ़िआँसँ जेना पिराकी अपने सब गूँथै छियै तेना गूँथि लेबै। एक अङ्गुलीसँ दबा कऽ फेर गूँथि लेबै, अङ्गुलीसँ दबेबै आओर गूँथि लेबै। एहि तरहसँ पूरा हम गोल शेपमे बना लेब। बनेनाइ बहुत आसान छै। 1टा से 2टा अहाँ बनेबै कि अहाँके हाथ फ्री भऽ जायत आओर अहाँ आसानीसँ बना सकै छी। तो हम दोसरो बना कऽ अहाँके देखा रहल छी। तऽ हम एहिठुन सबसँ पहिले पूरी लेबै। पूरीके ऊपर हम खोआ 1 चम्मच धऽ देबै। एहिठुन अहाँ 1.5 चम्मच सेहो दऽ सकै छी, कोनो दिक्कत नहि छै। पूरीके साइज नम्हर कऽ देबै ओहि हिसाबसँ छोटो कऽ सकै छी, अपना हिसाबसँ पैघो कऽ सकै छी। आओर ऊपरसँ एकटा पूरी धऽ कऽ बढ़िआँसँ दबा देबै, सिर्फ बढ़िआँसँ दबेबै बस वही छै। आओर बढ़िआँसँ ओकरा गूँथि देबै। एहि तरहसँ सारा बना लेब। बनेलाके बाद एहिठुन देखियौ हम बना एक करीब 6-7 टा बना कऽ राखि लेलहुँ। आब हम कड़ाहीमे तेल गर्म होय लए धऽ देने रहियै, तऽ हम पहिले कनि तेलके चेक कऽ रहै छी जे तेल हमर बढ़िआँसँ गर्म अइ कि नहि। कच्चा तेलमे नहि देबै। तऽ एहिठुन तेल हमर पाकि बढ़िआँसँ गर्म भऽ गेल छै। आब हम एहिमे चंद्रकला धऽ देबै। एहिमे जएगो चंद्रकला अँटतै 3टा 4टा हम दऽ कऽ बढ़िआँसँ दुनू तरफसँ बढ़िआँसँ सेक लेबै। जहन नीचाँसँ बुझायत जे हँ ब्राउन भऽ गेल छै तखने एकरा पलटायब, कच्चामे नहि पलटायब, नहि तऽ बढ़िआँसँ खास्ता नहि हैत। ई एकदम धीमी आँच एहिठुन राखब, हम आँचके एकदम तेज नहि करब, हम लो टू मीडियम ही गैसके हमेशा रखबै। देखियौ धीमी आँचके कारण कते बढ़िआँ फूलि गेलै। आब हम एकरा पलटा दै छियै। हम दुनू तरफसँ आब हम पलटि कऽ बढ़िआँसँ गोल्डन ब्राउन होय तक हम एकरा हम फ्राई कऽ लै छी। देखियौ एकदम गोल्डन ब्राउन भऽ गेलै, कते बढ़िआँ कलर एलै। आब हम एहिठुन निकालि लै छी। अहाँके देखेसँ बुझाइत हैत कते खास्ता भेलैए। तऽ हम एहिठुन निकालि लै छी। एनाही कऽ कऽ सभटा हम साराके फ्राई कऽ लेब। आओर कनि ठण्डा भऽ जेतै तकर बादे हम चाशनीमे देबै, तब तक आओर बाँकी सबके हम ओनाही छानि लेब। देखियौ आओर बाँकियो हम छानि कऽ तकर बाद तब तक दोसर हमर सेहो ठण्डा भऽ जेतै, तकर बाद हम चाशनीमे देबै। तऽ एहिठुन हमर चाशनियो ठण्डा भऽ गेल छै। चाशनियो गर्म नहि रखबै, हल्का सुसुम चाशनियो रहतै। आर इहो ठण्डा जहन भऽ जेतै 5 से 7 मिनट तकर बाद हम चाशनीमे दऽ कऽ निकालि लेबै। आओर अहाँ एकरा कमसँ कम 1 सप्ताह जरूर स्टोर कऽ सकै छी। अगर खोआ हार्डसँ भूजल रहत तऽ 10 दिन 15 दिन सेहो बढ़िआँसँ रहि जायत, अहाँके खोआके ऊपर डिपेंड करै छै। आब हम चाशनीमे दऽ कऽ बढ़िआँसँ 1 से 2 मिनट रखबै चाशनीमे, तकर बाद हम निकालि लेब। आओर एहि तरहसँ हम सारा छानि लेबै, चाशनीमे दऽ लेबै। केहन लागल ई रेसिपी अहाँके हमरा जरूर बतायब कमेंट सेक्शनमे। हमरा उम्मीद अइ अहाँ सबके बहुत पसन्द आयल हैत। अगर पसन्द आयल हैत तऽ हमरा चैनलके सब्सक्राइब सेहो कऽ देब आओर हमर वीडियोके लाइक शेयर सेहो कऽ देब। एक बेर अहाँ सब ट्राई जरूर करियौ चंद्रकला बनबऽके, बहुत ही बढ़िआँ बनै छै। अगर नीक लागत तऽ प्लीज हमरा चैनलके सब्सक्राइब सेहो कऽ देब। पूरा वीडियो देखै लए